मिथिला किचनमे अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम अहाँ सब लए बनाबऽ जा रहल छी मखानक तस्मै, जेकि मिथिलाके बहुत प्रचलित मखानक तस्मै बनाबैके सामग्री: मखान 100 ग्राम, दूध हाफ लीटर, फुल क्रीम दूध अछि, 50 ग्राम काजू बादाम मिला कऽ ग्राइंडरमे सूखा पीस लेने छी, एकरा हम पाउडर बना लेने छी, चीनी 25 ग्राम, 10 ग्राम नारियल घसल, 25 ग्राम किशमिश, इलायची किछु, 2 चम्मच देसी घी। एकटा पेनके खूब नीकसँ गरम कऽ कऽ एहिमे 2 चम्मच घी दऽ कऽ मखानके भुजनाइ छै। घी गरम भऽ गेल। एहिमे आँचके कोनो आवश्यकता नहि छै, आँच आबके बन्द कऽ देबै आ मखान दऽ कऽ कनी काल एकरा गरम करनाइ छै। मखानके आँच दऽ कऽ भुजै के कनि कड़ा केनाइ छै। एकटा पेनमे दूध गरम करै लए चढ़ा देलहुँ हँ। मखान ठण्डा भऽ गेल। आब एकरा या तऽ मिक्सीमे पीस सकै छी, ग्राइंड कऽ सकै छी, आ ना तऽ कोनो पेपर या प्लास्टिक पर दऽ कऽ लोढ़ीके सहायतासँ कुटि सकै छी। लेकिन सबसँ नीक होइ छै यदि कुटि कऽ दी तऽ देखैमे नीक लगै छै आ खाइयोमे नीक लगै छै। आ मिक्सीमे पिसलासँ नीचाँवला गुड़ा भऽ जाइ छै, गर्दा भऽ जाइ छै। तऽ ताहि लऽ कऽ जे छै से एकरा कुटबे करी तऽ तहीमे नीक। हम एकरा देखियौ एहि तरहसँ प्लास्टिकमे धऽ कऽ मखानके प्लास्टिकमे धऽ देलहुँ हेँ। आब एकरा लोढ़ीके सहायतासँ कुटि लेबै। किछु एहि तरहसँ कुटि लेलहुँ हेँ। कुटि कऽ तैयार। दूध गरम भऽ गेल। एहिमे कुटल मखान साथे मखान अपना मिथिलामे बड़ प्रसिद्ध। ई हर पाबनि तिहारमे, पूजामे दुओ टाके मखान लगिते अछि। आ सबसँ बड़ा बात छै कि मिथिलाञ्चल एरियामे ई मखानके खेती, एकरा घी दऽ कऽ भूजि कऽ अगर डिब्बामे राखी आ सुबह चाय सङ्गे खाइ तऽ ओहो बहुत फायदा करै छै। आ साथे सफर जा रहल छी तऽ एकरा गुड़मे दऽ कऽ पाक बना कऽ लऽ जाइ तऽ गुड़ो शरीरके लेल बहुत फायदेमन्द छै। अहाँके जोरके भूखो मिटा दै छै गुड़, आर शरीरके लेल फायदो छै, ग्लूकोजोके कमी पूरा कऽ दै छै चीनी सङ्गे। नारियल घसने छलहुँ हँ, 10 ग्राम नारियलके घसि कऽ नारियल घसल, किशमिश, मखान अपनेमे एकर एकटा हल्का मिठास होइ छै। दूध हमर फुल क्रीम छलै, आर काजू बादामके पेस्टमे अपन एकटा गाढ़ापन होइ छै, ओकर एकटा क्रीमी स्वाद अबै छै। काजूके गुड़ा देलापर ओहिमे चीनी दैके आवश्यकता नहि यऽ। अगर चीनी केओ कम खाइत हेथिन या शुगर पेशेंट हेथिन तऽ चीनी नहि देथिन, आ नहि जे चीनी बेसी नीक लगैए तऽ चीनी दऽ सकै छियै। हम एहिमे बहुत कम 25 ग्राम हम चीनी देने छी। 2.5 चम्मच चीनी अछि, बड़का चम्मचसँ 2.5 चम्मच चीनी। 100 ग्राम मखान, आधा किलो दूध लेल चीनी काफी अछि। ई मलाइदार मखान तस्मै तैयार। आब इलायची दऽ कऽ सबके परोसब। लिअ, मखानके तस्मै बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। अहाँ सब अपनो घरमे बनाउ। केहन लागल से हमरा कमेंट शेयर जरूर करब। उम्मीद अछि अहाँ सबके पसन्द आयत। जय मिथिला।